अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी Kamlendra Jha. One stop centre द्वारा समाज कल्याण हेतु एक विशेष कार्यक्रम के आयोजन कयल गेल। समाज सुधार अभियान से संबंधित जन जागरूकता कार्यक्रम अंतर्गत समाज सुधार अभियान हेतु विशेष कार्यक्रम के आयोजन वन स्टॉप सेंटर द्वारा तकनीकी कौशल विकास केंद्र अटनेबल सॉफ्टवेयर कैरियर लिमिटेड दरभंगा में कयल गेल। सर्वप्रथम वन स्टॉप सेंटर के प्रबंधक अजमातुन निशा द्वारा आगत अतिथि एवं बालिका सबके स्वागत कयल गेल। तत्पश्चात दीप प्रज्वलित कऽ कार्यक्रम के शुभारंभ कयल गेल। एहि कार्यक्रम में वन स्टॉप सेंटर के महिला प्रबंधक द्वारा बालिका सबके बीच अधिकार, सुरक्षा एवं समाज सुधार में बालिका के भागीदारी पर विशेष रूप से चर्चा कयल गेल। एहि कार्यक्रम में बाल विवाह, दहेज उन्मूलन और घरेलू हिंसा से संबंधित कानूनी जानकारी देल गेल एवं उपस्थित बालिका एवं महिला से अपील कयल गेल जे अधिक से अधिक प्रचार प्रसार करी। केंद्र समन्वयक चाइल्ड लाइन दरभंगा के आराधना कुमारी द्वारा बालिका के लिंग भेदभाव एवं बच्चा महिला के टोल फ्री नंबर के जानकारी देल गेल। अंत में इंस्टीट्यूट के डायरेक्टर द्वारा धन्यवाद ज्ञापन कयल गेल। कार्यक्रम में संस्थान के कर्मी, बालिका एवं महिला सब भाग लेलनि। दरभंगा में राष्ट्रीय अनुसूचित जाति आयोग के सदस्य द्वारा समीक्षा बैठक कयल गेल। दरभंगा के समाहरणालय सभागार में राष्ट्रीय अनुसूचित जाति के डॉक्टर अंजू बाला के अध्यक्षता में दरभंगा प्रमंडल स्तरीय समीक्षा बैठक कयल गेल। बैठक में केंद्र एवं राज्य सरकार के विभिन्न योजना में अनुसूचित जाति के लेल निर्धारित लक्ष्य के अनुरूप लाभान्वित उनका कयल जा रहल अछि या नहि, एकर समीक्षा कयल गेल। बैठक में शिक्षा विभाग द्वारा प्राथमिक, मध्य एवं उच्च विद्यालय में अनुसूचित जाति के छात्र के नामांकन के स्थिति से अवगत करायल गेल। साथ ही कतेक छात्र के छात्रवृत्ति प्रदान कयल जा रहल अछि इहो बतायल गेल। स्वास्थ्य विभाग द्वारा अस्पताल में देल जा रहल स्वास्थ्य लाभ से संबंधित आंकड़ा प्रस्तुत कयल गेल। उद्यमी योजना, प्रधानमंत्री रोजगार गारंटी योजना, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना, मनरेगा, चापाकल, भूमिहीन परिवार के आवास हेतु भूमि उपलब्ध कराबे से संबंधित विवरण प्रस्तुत कयल गेल। उज्ज्वला योजना अंतर्गत 18.75% लाभुक अनुसूचित जाति के क्षेत्र से बतायल गेल। वरीय पुलिस अधीक्षक अवकाश कुमार द्वारा अनुसूचित जाति जनजाति अत्याचार निवारण अधिनियम के अंतर्गत हत्या, बलात्कार, मारपीट के मामला में कृत कार्रवाई एवं देल गेल मुआवजा के जानकारी देल गेल। सांसद, विधायक एवं विधान पार्षद के निधि से अनुसूचित जाति क्षेत्र में या उनका लेल कयल जाय वाला व्यय के भी आंकड़ा पेश कयल गेल। बैठक के प्रारंभ में जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन द्वारा पौधा एवं पुष्प गुच्छ प्रदान को सदस्य के हार्दिक अभिनंदन कयल गेल। पुलिस अधीक्षक दरभंगा अवकाश कुमार द्वारा आयोग के निदेशक एस के सिंह एवं पुलिस अधीक्षक समस्तीपुर विनय तिवारी, आयोग के वरीय पदाधिकारी सुनील कुमार एवं निजी सचिव बी के भोला के पौधा एवं पुष्प गुच्छ दऽ कऽ अभिनंदन कयलनि। बैठक के अंत में सिकी पेंटिंग एवं मिथिला मखाना आयोग के सदस्य के जिलाधिकारी द्वारा आयोग के निर्देशक के वरीय पुलिस अधिकारी दरभंगा द्वारा आयोग के वरीय पदाधिकारी सुनील सिंह के पुलिस अधीक्षक समस्तीपुर द्वारा मिथिला पेंटिंग प्रदान कयल गेल। दरभंगा में अब होली मिलन समारोह के दौर शुरू हो गेल हन। राष्ट्रीय जनता दल के तरफ से एक होली मिलन समारोह के आयोजन राकेश नायक के ओतऽ कयल गेल छल, जाहिमे कई बड़ी और कनीय नेता और कार्यकर्ता सब भाग लेलनि। एहिमे पूर्व केंद्रीय मंत्री मोहम्मद अली अशरफ फातमी, समस्तीपुर के विधायक मोहम्मद शाहीन समेत समाज कल्याण मंत्री मदन सहनी भाग लेलनि और एक दोसर के होली के शुभकामना देलनि। राष्ट्रीय जनता दल हमेशा सामाजिक एकता और भाईचारा के लिए जानी जाती है। उसी सामाजिक एकता और भाईचारा को हम लोग और मजबूत करने के लिए और स्ट्रॉन्ग करने के लिए, समाज में एक मैसेज देने के लिए हम लोगों ने होली मिलन समारोह किया है। पूरे दरभंगा के लोगों को, मिथिलांचल के लोगों को होली आने वाली अभी 8 तारीख को, उनको अग्रिम होली की बधाई। खूब मज़ा करें और आगे की जीवन भी उनका सुखमय रहे। होली और शबे बारात के लऽ कऽ दरभंगा में 480 जगह पर दंडाधिकारी के प्रतिनियुक्ति करे के फैसला लेल गेल हन। जिला दंडाधिकारी दरभंगा राजीव रोशन एवं वरीय पुलिस अधीक्षक अवकाश कुमार द्वारा जिला संयुक्त आदेश जारी करैत कहल गेल हन जे होली के पर्व 8-9 मार्च 23 के एवं शबे बारात 7-8 मार्च 2023 के मनायल जाय के सूचना अछि। ओतहि 7 मार्च के होलिका दहन कयल जायत। होली पर्व के दोसर दिन किछु स्थल पर परंपरागत झुमटा बसियौरा जुलूस निकाले के परंपरा अछि। ओ कहलनि जे एहि वर्ष होली पर्व 8 और 9 मार्च के एवं शबे बारात 7-8 मार्च के मनायल जायत। एहि दौरान एहि पर्व के अवसर पर दुनू संप्रदाय के मिलल जुलल आबादी के ध्यान में राखैत एहि त्योहार के अवसर पर कड़ी निगरानी एवं सतर्कता बरतै के आवश्यकता पर बल देलनि। संयुक्त आदेश में कहल गेल जे शबे बारात पर्व के अवसर पर मुस्लिम संप्रदाय के लोग रात्रि में कब्रिस्तान जाय छथि एवं विशेष पूजा करै छथि एवं कब्र के अंदर रोशनी के व्यवस्था कयल जाइत अछि और आतिशबाजी भी कयल जाइत अछि। संयुक्त आदेश में जिला में पूर्व घटित सांप्रदायिक घटना के मद्देनजर कड़ी सुरक्षा रखे के निर्देश सब संबंधित दंडाधिकारी एवं पुलिस पदाधिकारी के दिल गेल। एहि दौरान मिथ्या अफवाह के कारण भ्रम एवं तनाव के स्थिति उत्पन्न होय के आवश्यकता अनुसार अफवाह के खंडन हेतु तत्काल यथोचित कार्रवाई करे के भी निर्देश दिल गेल। दरभंगा औद्योगिक क्षेत्र उद्यमी संघ द्वारा होली मिलन समारोह के आयोजन दरभंगा के औद्योगिक क्षेत्र दोनारि में कयल गेल। दरभंगा के औद्योगिक क्षेत्र उद्यमी संघ के द्वारा औद्योगिक क्षेत्र श्रुति फ्रूट प्रोडक्ट प्लांट 3 में होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता अमित कुमार केलनि। मौका पर मुख्य अतिथि के रूप में बिहार सरकार के समाज कल्याण मंत्री मदन सहनी भी पहुंचल छलाह। एहि दौरान एहि समारोह के संबोधित करैत ओ कहलनि जे होली के मौका पर होली मिलन समारोह भेनाइ आपसी भाईचारा के प्रतीक अछि। वर्षों पहिले होली के त्योहार 15 दिन पूर्व से ही मनायल जाइत छल, आब ई घटि कऽ 3-4 दिन पहिले से मनायल जेनाइ शुरू भऽ चुकल अछि। होली आपसी सौहार्द के त्योहार अछि और एतऽ के उद्यमी भी होली मिलन समारोह मना रहल छथि, ई बहुत ही प्रसन्नता के बात अछि। एहि दौरान बच्ची पंचायत के पूर्व मुखिया मणिकांत यादव भी मौजूद छलाह। और मैथिली का परंपरा रहले जे मिथिला में राम खेले होली, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में, मिथिला में हो, मिथिला में हो। खुशी की बात है कि आज इस उद्यमी के द्वारा, संघ के द्वारा होली मिलन समारोह आयोजित किए गए हैं और जैसा कि आप सभी लोग देख रहे हैं, सभी लोग यहाँ रंग और गुलाल में रंगे हुए हैं और कलाकार भी आए हुए हैं, होली के गीत चल रहे हैं, तो सभी लोग होली का पूरा आनंद उठा रहे हैं। और ये तो पहले से 1 महीना पहले से ही लोग शुरू कर देते हैं और 1 महीना बाद तक, लेकिन अब धीरे धीरे यह सिकुड़ता जा रहा है। और बिहारवासी को और खास करके मिथिलावासी को क्या हम लोग ये होली का आज शुरुआत कर दिए हैं। सभी लोग आज हम लोग खुश हैं और इस दिन का तो हर लोग इंतज़ार करते हैं। इसमें कोई यह नहीं है कि कोई बच्चा है, जवान है, बूढ़ा है, सभी लोग इसमें होली का इंतज़ार करते हैं और अच्छा लगा यहाँ करके। और हम लोग देख रहे हैं कि इस क्षेत्र में भी बड़ा लोग जो है उद्यम के क्षेत्र में भी आगे आ रहे हैं और बिहार और दरभंगा के लोग भी इसका लाभ उठा रहे हैं। तो हम लोग और ज़्यादा से ज़्यादा उद्यमी लोग इसका लाभ उठावे और इस क्षेत्र में आगे बढ़े। और आज तो शुभ अवसर है होली का, होली मिलन समारोह करने के लिए यहाँ के सभी संघ के साथियों का हम लोग शुभकामना देते हैं और पूरे देशवासी, प्रदेशवासी को हम लोग उद्यम संघ दोनार दरभंगा की ओर से जो मनाया गया है, जो पूरे भारतवर्ष में लोगों में संदेश देना चाहता हूँ कि शांति से होली मनाएं। ये प्यार का प्रतीक है, शांति का प्रतीक है। बस। इसलिए मनाया गया। Manikant Yadav, Prince industry, Donar, Darbhanga. SCS Mithila में वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, रहमगंज, दरभंगा, बिहार। एक ही जगह एक ही छत के नीचा दांत, मुंह और जबड़ा के संपूर्ण समस्या के इलाज 9 विभाग के विशेषज्ञ डॉक्टर द्वारा कयल जाइत अछि। 3 दशक से भी अधिक से अहाँके सेवा में तत्पर बिहार के गौरव Mithila minority dental college and hospital, Ekmi Ghat, Darbhanga. एतऽ सुबह 9 बजे से शाम 4 बजे तक हर दिन दांत, मुंह और जबड़ा से संबंधित समस्या के इलाज कयल जाइत अछि। अधिक जानकारी के लेल कॉल करू 9832 760000 पर। ब्रेक के बाद पुनः स्वागत है। चिगड़ी सिमराहा पंचायत के घोड़दौड़ में शांति समिति के बैठक आयोजित कयल गेल। होली एवं शबे बारात एहन महत्वपूर्ण पर्व पर थाना प्रभारी के नेतृत्व में स्थानीय वर्तमान मुखिया, सरपंच सहित अन्य जनप्रतिनिधि और सामाजिक व्यक्ति के उपस्थिति में शांति समिति के बैठक घोड़दौड़ उच्च विद्यालय में आयोजित कयल गेल। बैठक के संबोधित करैत समाज के अंदर शांति व्यवस्था कायम रखे एवं समाज के हर व्यक्ति के अपन जिम्मेदारी पर अडिग होकर काम करे के आवश्यकता पर बल देल गेल और जतेक पूर्व या वर्तमान जनप्रतिनिधि छथि तो उनका शांति व्यवस्था बहाली हेतु टीम के गठन को युवा के जिम्मेदारी देना सुनिश्चित करे के बात कहल गेल। आज चिगरी सिमराहा पंचायत अंतर्गत तिलकेश्वर ओपी प्रभारी महोदय के नेतृत्व में शांति समिति का बैठक किया गया है और पूरे क्षेत्र के अंदर, पूरे पंचायत के अंदर विधि व्यवस्था को कायम रखने हेतु समाज के हर जनप्रतिनिधियों, पूर्व जनप्रतिनिधियों और समाज के सामाजिक व्यक्तियों सहित समाज के हर जनताओं के साथ अहम बैठक किए हैं। बैठक में हम भी उपस्थित हुए और सब बैठक को संबोधित करते हुए हम संपूर्ण पंचायत के छात्र, नौजवान, युवाओं, बड़े बुजुर्गों से सभी से अपेक्षा किए हैं कि पंचायत के अंदर सकारात्मक सोच के साथ एकता, अखंडता बनाए रखने हेतु कदम से कदम मिलाकर समस्याओं को निष्पादन हेतु प्रशासनिक क्षेत्र को और जनप्रतिनिधियों को सहयोग करने का वचनबद्ध हुए हैं। और हम आशा उम्मीद करते हैं पंचायत के एक एक व्यक्ति बेहतर समाज के लिए, उच्च शिक्षा के लिए और समाज के अंदर जो कुछ कमियां हैं उसको दूर करने के लिए सकारात्मक पहल करें ताकि समस्याओं का निष्पादन हो सके और बेहतर समाज का नाम चिगरी सिमराहा पंचायत का बन सके। दरभंगा शहर जाम से रोज कराहि रहल अछि और एकर कोनो निदान प्रशासन के पास नहीं अछि। दरभंगा में जाम के समस्या एक आम समस्या बनकर रहि गेल हन। दिन प्रतिदिन ई समस्या बढ़ल जा रहल अछि, लेकिन प्रशासन के पास एकर कोनो पुख्ता इंतजाम नहीं अछि, जाहि कारण लोग सबके काफी दिक्कत के सामना करऽ पड़ैत अछि। दरभंगा के समाहरणालय सभागार में शांति समिति के बैठक आयोजित कयल गेल। दरभंगा के समाहरणालय सभागार में होली और शबे बारात के देखैत शांति समिति के बैठक आयोजित कयल गेल। एहि बैठक में शांतिपूर्ण और आपसी सद्भाव के माहौल में होली और शबे बारात दुनू पर्व मनाबै के फैसला पर बल देल गेल। संगे संग विवादित मुद्दा और विवादित स्थल पर दंडाधिकारी के प्रतिनियुक्ति के बात कहल गेल। भव्य तरीका से होलिका दहन हो रही है, उस जगहों पर अग्नि सावन की व्यवस्था की जाए। दरभंगा पुलिस द्वारा एक वाहन चेकिंग अभियान चलायल गेल। आदर्श थाना लहरियासराय पुलिस के द्वारा लहरियासराय थाना रोड के मुख्य सड़क पर मोटरसाइकिल चेकिंग अभियान चलायल गेल। एहि चेकिंग अभियान में हेलमेट नहीं रहे के मामला में मोटरसाइकिल चालक सबके थाना आनि कऽ फाइन काटल गेल। दरभंगा शहर में आए दिन कोनो न कोनो सड़क में मोटरसाइकिल चेकिंग अभियान के आयोजन चलि रहल अछि और एहि दौरान कागज पत्र के अलावे हेलमेट पर विशेष जोर देल जा रहल अछि। एससीएस मिथिला के अंक में अखन एतबे। अगिला अंक में फिर किछु और समाचारक संग अहाँ सबके सामने उपस्थित रहब। तब तक देखैत रहू एससीएस मिथिला। नमस्कार।